आइ नाग पंचमी अछि। घर घर मे एकर तैयारी होइत हैत। हमहूँ सब तैयारी मे लागल छी, हमरो घर मे लोक सब तैयारी कऽ रहल अछि। तऽ आइ नाग पंचमी के विषय मे अहाँ सबके जानकारी दै छी। प्रणाम, हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृंद, आइ नाग पंचमी अछि। घर घर मे एकर विशेष तैयारी कयल जाइत अछि। नाग पंचमी मे घर आंगन के आब जतऽ पक्का अछि ततऽ धोल जाइत अछि, जतऽ कच्ची अछि ततऽ गोबर सँ नीपल जाइत अछि। ओ सफाइ सँ जुड़ल विषय छै, तऽ सब पाबनि मे सफाइ के महत्व रहै छै, एहि पाबनि मे सेहो छै। एकर बाद भगवती घर मे विशेष पूजा होइ छै, जेना विषहारा लिखल जाइ छै। विषहारा लिख कऽ, विषहारा मने साँप के आकार लिख कऽ ओहिठाम पियर रंग के टुकड़ा पर जे छै से डोका, गाय के गोबर आ दूभि साटल जाइ छै। आ वएह प्रतीक के विषहारा के प्रतीक बना कऽ ओहिठाम पूजा कयल जाइ छै। लावा, दूध विषहारा के चढ़ाओल जाइत अछि। ई सब ई पाबनि के एकटा महत्व छै। ओहिठाम अहाँके नीम सेहो राखल जाइ छै। तऽ जखन पूजा समाप्त भऽ जाइ छै तऽ नीम आ नेबो लोक खायल करै छथि। तऽ कहै छै हर हर विषहारा दाँत कोत करू, अहाँ जीवन रक्षा दी करू। ई बात सबके जे छै से फकरा जकाँ पढ़ल जाइ छै आ नीम आ नेबो खायल जाइ छै। आइ घर घरमे घरजाउर बनैत अछि। घरजाउर मने खीरेके एकटा रूप, लेकिन ओहिमे नून देल जाइ छै आ खीरमे दूधसँ बनायल जाइ छै, एहिमे दहीसँ बनायल जाइ छै। कनि हल्का खट्टा जकाँ रहै छै, नून जकाँ नून रहल। घरजाउरके सेहो बड़ा एहिमे महत्व छै आ खीर सेहो बनाओल जाइ छै। खीर मने बुझिए गेल हेबै, दूध, चाउर, चीनी आ किछु एखन तऽ नारियल तारियल छहोरा ई सब एकर मेजन बढ़ैत जा रहल छै। आओर काजू किशमिश सब सेहो राखल जाइ छै। खीर आ घरजाउर खायल जाइ छै। आ ई आइके दिनमे जे छै से बहुत आदमी रोटी नहि बनबै छथि, भात नहि बनबै छै, इएह घर घरके परिकार अछि। एकर बाद साँझक समयमे, ओहिसँ पहिने एकटा जे थुम्भ जकाँ जे माटिके थुम्भ बनाओल जाइ छै, ओहिठाम गोबर माटि मिलाकऽ आ थुम्भ बनायल जाइ छै, मने गोल आकारके मुट्ठा जकाँ। ओहिठाम अहाँके दूभि, चाउर ईसब राखि कऽ जे थुम्भ बनायल जाइ छै, ओहिठाम अहाँके ओकरा घर घरमे राखल जाइ छै जे ई विषहाराके प्रतीक छै, जे कोनो ई सब संकट नहि आबय सेहो एकर कारण छै। एकर बाद साँझमे जे छै से मूसक माटि, ओहिठाम सरिसो आ बंगोर ई सब धऽ कऽ ओहिमे लाबा, लाबा बुझिए गेलियै, धानके बनाओल जाइ छै, ई सब धऽ कऽ पंडित द्वारा मंत्रोच्चारण कयल जाइ छै, मंत्रसँ ओकरा सिद्ध कयल जाइ छै आ घर घरमे छीटल जाइ छै जे ओहि इलाकामे ओहि ओहि घर सबमे साँप नहि आबै, तेहन मान्यता छै। आ आजुक फेर एकटा आओर रहै छै जे गोबरसँ जे देहरि सब पर, मूल द्वार सब पर जे छै से साँपके आकृति वा ई कही जे विषहाराके आकृति बनाओल जाइ छै। तऽ ई सब जे छै से ई पाबनिके महत्व छै। आब तऽ कते ठाम कागज सब साटल गेल छै जे घरके रूप नहि चेंज भऽ जाय, लेकिन एखनो जनकपुर सनके स्थान सब पर ओहि पर काज भऽ रहल अछि। जेना देखल जाइ छै जे गायके गोबरसँ विषहारा लिखल जाइ छै, मने साँपके आकार बनाओल जाइ छै। ई पाबनि साउन शुक्ल पञ्चमीके दिन प्रत्येक वर्ष मनाओल जाइत अछि। नागके 12 नाम होइतो 8 कुलक 8टा नागक पूजा करऽके वैदिक सनातन कालसँ परम्परा रहल अछि। अनन्त, बासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट आ शंख सहित 8 नागके आजुक दिन ब्राह्मण पुरोहित द्वारा पूजा कराओल जायके सेहो परम्परा सब देखल गेल अछि। आ ई जे छै से एकरा जनकपुरके जे बात कही तऽ एहि नामसँ विषहारा पोखरि छै। विषहारा पोखरिमे स्नान करऽके सेहो परम्परा अछि। एहि दिन जे छै से पोखरिमे विशेष स्नान करै छै। जनकपुरमे विषहारा पोखरिके घाट पर सेहो नागके मूर्ति बनाओल गेल छै, ओहिठाम विशेष पूजा होइत अछि। ओना नागके मूर्ति बना कऽ तऽ कतेक ठाम पूजा कयल जाइत अछि। जानकी मन्दिर लग पूजा करऽके परम्परा अछि। आ एहिठाम अहाँके 0 माइलके आसपासमे सेहो पूजा कयल जाइत अछि। वैज्ञानिक रूपमे प्राकृतिक भेल जे विषधर पदार्थके रूपमे नाग वा सर्पके लेल जाइत अछि, जे जीवके शोषण कऽ मानव सहित अन्य जातिके विषालु पदार्थक प्रभाव नहि पाड़य, ताहि दुआरे ऋषि मुनि सब नागके पूजा करऽके परम्परा शुरू केलक तेहन कहब अछि। धार्मिक मान्यताके अनुसार सनातन धर्ममे नागके शक्तिशाली आ पवित्र जीव मानल जाइत अछि। नाग देवता विशेष कऽ शेषनाग, बासुकी, तक्षक, कालिया आदिक विषयमे पौराणिक कथा सब रहल अछि। भगवान विष्णु शेषनागक शैया पर सुतै छथि। शिवजीक गलामे सेहो अहाँके बासुकी नाग छथि। भगवान शिवजीक गलामे बासुकी नाग रहलाक कारण यह साउन दिन आइके दिन विशेष पूजा कयल जाइत अछि। जंजय नामक राजा साँप यज्ञके प्रारम्भ केने रहथि। तक्षक नागके बचाबऽके आस्तिक ऋषि यज्ञ रोकने पौराणिक कथा रहल अछि। आइके दिन नाग पूजा केलासँ सर्पदंशक भय हटैत अछि, कुलके कल्याण होइत अछि, अक्षय पुण्य प्राप्ति होइत अछि, तेहन धार्मिक जनविश्वास अछि। ज्योतिष शास्त्रक अनुसार राहु आ केतुक कारण बनल सर्प योगक शान्ति आइएके दिन कयल जाइत अछि। नाग पूजा केलासँ सर्प दोष हटब सेहन विश्वास रहल अछि। सांस्कृतिक महत्वक यदि बात कयल जाय तऽ मिथिला परम्परा या एहिमे नेपाली परम्परामे एकर बड़ा महत्व अछि। आ सब परिवार एकर रक्षाके लेल सर्पदंश आपदासँ रक्षाके लेल दूध, अक्षत, लाबा, दूभि आदि चढ़बै छथि। नाग पूजा केलासँ वर्षा होबऽके सेहो विश्वास अछि। आ जे खेती बाड़ी बढ़िआँ होइत अछि तेहन सेहो विश्वास अछि। ओ कटै नहि छथि सेहो एकटा अहाँके छै। जहाँ तक पर्यावरणीय महत्वके बात छै, नाग पञ्चमी जे कोनो जीव जन्तु विशेष कऽ सरीसृप आ साँपक संरक्षण प्रति आ सचेतना जगाबऽके पर्वके रूपमे सेहो लेल जाइत अछि, पाबनिके रूपमे सेहो लेल जाइत अछि। साँप पर्यावरणीय सन्तुलनमे महत्वपूर्ण भूमिका खेलैत अछि। ओसभ मूस, एकर बाद बेंग आदिके खा कऽ जैविक नियंत्रणमे मदद करै छथि। धार्मिक दृष्टिसँ पवित्र मानि कऽ साँपके मारऽके सेहो नहि मारऽके सन्देश देबऽके जैविक विविधताके रक्षा सेहो पाबनि अछि। नागपञ्चमी पाबनिके प्राकृतिक आ जीव जन्तुमे श्रद्धा जगाबऽ आ प्रकृति प्रति कृतज्ञता संरक्षणक चेतना देबऽके, वायुमंडलमे भेल विषालु पदार्थ विषधर पदार्थके सर्पसँ ग्रहण कऽ मानव सहित अन्य जातिके विषालु पदार्थक प्रभावके पड़ऽ नहि देबऽके वैज्ञानिकके कहब अछि। नागपञ्चमी मात्र धार्मिक पाबनि नहि, ई धार्मिक श्रद्धा, सांस्कृतिक परम्परा आ पर्यावरणीय चेतना, ई तीनूके जोड़िकऽ महत्वपूर्ण अवसर अछि। साँप जेहन जीव प्रति आदर भाव राखऽके, प्रकृति आ संस्कृतिक रक्षा करऽके ई पर्व महत्वपूर्ण योगदान दऽ रहल अछि। तऽ अहाँ सब खूब मोनसँ पाबनि मनाउ, प्रकृतिके संरक्षण आ धार्मिक उत्सव सेहो अछि। आइ तऽ जनकपुर या आरो जगह सब पर सेहो बड़ा उत्साह होइ छै। सब परिवार जतऽ जतऽ नागके पूजा होइत अछि, घरमे तऽ होबे करैया, बाहरो एकटा उत्सव आकार दै छै। ओहिमे सब परिवार दर्शन करै छथि, प्रार्थना करै छथि जे भरि साल हमसब सुरक्षित रही, वर्षो सुरक्षित रही, फेरसँ नाग पञ्चमी करी, साँप अहाँ हमरा सबके सुरक्षा दिअ, नहि काटू आ इको सिस्टमके बचा कऽ राखू, पर्यावरणके बचा कऽ राखू। जे वायुमंडलमे विष सब अछि तकरा अहाँ सब शोषू, बाहर नहि आबऽ दिअ, एहन कामना सेहो कयल जाइ छै।